गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब नीक हैब, स्वस्थ हैब, तन्दुरुस्त रहल हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ गेल अछि, स्वागत छै अहाँके आइके ब्लॉगमे। आ गर्मी बहुत ज्यादा अछि, उठलहुँ हँ कनि लेटसँ, सुबहमे बेसियोमे नहि जुड़ि पेलहुँ। दुर्गा बेटी ऊपरे देख रहल छथिन कि पप्पा की कऽ रहल छथिन, तऽ देखिए लियौ। दुर्गा बेटी देखियौ, जखने कैमरा के लिए इधर तऽ घुमा लेलखिन। गुड मॉर्निंग, गुड भोर, गुड भोर जाना। तऽ देखलियै दुर्गा बेटी इमरे देख रहल छै पप्पा की कऽ रहल छथिन। हँ, तऽ लेट भऽ गेल अछि। एहिमे भी सी वगैरह चलि रहल अछि, ए एस एम सरके जे व्हाट्सएप कॉल चलै छै, सुनलियै? देखा नहि सकै छी कियाकि ब्लॉक छलै। ठीक छै, जहियासँ विजिट भेलै एम आर डी आर सेल्सके तहियासँ कनि ज्यादा हिल गेल छथिन, कियाकि किछु विजिट खराब भेलै एहि लेल। देह सब दर्द कऽ रहल अछि एखनो तक। मन करे सुतले रहो, एते गर्मी अछि, एते चंडाल जकाँ धूप अछि ने कि मन नहि करैए कि निकलऽके मार्केट। लेकिन आब की कहू, मजबूरी छै, निकलऽ पड़बे करतै कनी कालके लेल। कनी कालके लेल की, काल्हि रातिमे 9, 9:30, 10 बजे रातिमे एलहुँ हँ। आइ फेरो एहि लेल राति काल्हि दिनमे एते थाकि गेल छलहुँ धूपमे, लागल कि पूरा शरीरके पानि सोखि लेलक। एहि लेल सुतलहुँ रातिमे, बेसुध भऽ कऽ सुति गेलहुँ। भोरमे उठलहुँ हँ एके बेर, आ भोरमे उठलाके बाद एकदम देखलहुँ फेरो आइ ओनाही धूप छै, तऽ फेरो मन नहि कऽ रहल अछि जाइके। लेकिन फिर भी निकलै छी मार्केटके लेल, कनि फ्रेश त्रेश भऽ जाइ छी, नहा सोना लै छी, नाश्ता वास्ता कऽ लै छी, ओकर बाद निकलब। चलू फेर लै छी अहाँसँ कनी कालके बाद। तऽ जखन तक भी सी चलि रहल अछि तखन तक ई बगलवला ई पात तोड़ि कऽ आ ई कनि अपन एकरा रङ्गि रहल छी। देखियौ केहन रंग गेलै। बैठे बैठे क्या करो, करना है कुछ काम, यही किया। तऽ रेडी भऽ चुकल छी मार्केट निकलऽके लेल। पहिले जायब नमनके छोड़ऽके लेल स्टेशन, कियाकि आइ नमन पटना जा रहल छै, तऽ नमनके पहिले स्टेशन छोड़ब, ओकर बाद निकलब मार्केट। चलू फेर निकलै छी मार्केटके लेल। गोड़ लागो जल्दी। वो भी लाओ। हाँ, ये भी लो। ठीक है, जाते हैं। Bye bye, bye bye. नमन बाबू के स्टेशन पर छोड़ि देलहुँ हँ आ हमरो मार्केट निकलऽके अछि। करली कनि जल्दी आब निकलऽके अछि, कियाकि बहुत लेट भऽ गेल अछि आ धूप प्रचण्ड छै। तऽ बस मार्केट निकलि रहल छै, नमन बाबू अपन ट्रेन पकड़ि लेथिन। चलू फेर नीरज भाई के पॉइंट पे पहुँच चुकल छी और एतऽ पर तकरीबन 1.5 घंटा के भी सी कऽ लेलहुँ हँ, जेकि डिस्ट्रीब्यूटर सबके साथ छलै। A S M sir address केने छलखिन भी सी के, और ओकर बाद अब इंतजार कऽ रहल छी कनि धूप ढलक। धूप ढलत तऽ कनि मार्केट निकलब, एम एन पी ओ खिचवाबऽके अछि हरेक आउटलेट से। तऽ काज तऽ बहुते छै, लेकिन ई धूपके चक्करमे कोनो काज भऽ नहि पाबै छै। एतेक गर्मी छै, पूरा पसीनासँ हालत खराब छै। कनी देर पंखाके हवा लेबऽ दियौ। एकदम पूरा लागि रहल अछि, पूरा पसीनासँ एकदम सब चीज भींग गेल अछि अन्दर, पूरा लागि रहल छै पूरा पसीने चलि रहल छै। तऽ साँझके टाइम अछि, ठीक छै, साँझके टाइम भऽ गेल अछि, धूप ढलि गेल छै, तब कनी काल निकलै छी अरेर मार्केट। अरेर मार्केटमे मिल लेबै, ओकर बाद फेर कैंटीनोसँ किछु किछु काज छै, किछु सामान लेबऽके छै। बौआके डाइपर सब खतम भऽ गेल छै, तऽ ओसब लेब, ओकर बाद घर आयब। आइ देखियौ तऽ धूप एते तेज छलै कि काज ताज तऽ कोनो एहन खास भेलै नहि हँ। फिर भी चलू फेर निकलै छी अरेर मार्केट। अरेर मार्केटके लेल निकलि गेल छी आओर हमहूँ सोचि रहल छी ई सालके अन्त अन्त तक कमसँ कम एकटा ई ऑल्टो लऽ लिअ, कियाकि बहुत प्रॉब्लम होइ छै जखन फैमिलीके साथ ट्रिपपर कतहु निकलू या कतहु जाउ ने, तऽ सब आदमीके जाइमे ओ बाइक वाइकके जरूरत पड़ै छै, तऽ ओ बड़ा दिक्कत होइ छै। एगो ऑल्टो कमसँ कम जरूर मोन करै लऽ लेबऽके, कियाकि नीड अछि। शो ऑफ तऽ बादके बात छै, नीड छै पहिली बात। कियाकि हमरा याद अछि जखन मम्मीके एक्सीडेंट भेल छलनि, हमरा ख्यालसँ 2020मे, शायद 2020, हँ, 2020मे, ओहि समय जिओमे छलहुँ, जे पी ए एम के पोस्टपर काज कऽ रहल छलहुँ, आओर जखन हुनका एक्सीडेंट भेल छलै तऽ हमरा गाड़ीके लेल 13 डिबिया तेल जरि गेल। कतहु गाड़ी नहि मिल रहल छलै, कतहु नहि। जेना तेना कऽ कऽ गाड़ी जुगाड़ भेल, ओकर बाद पारस हॉस्पिटल गेलहुँ। बहुत प्रॉब्लम। ओहि दिन रियलाइज केलहुँ कि काश अपना पास गाड़ी रहितियै तऽ एतेक दिक्कत नहि हेतियै, लेकिन ओहि समयमे छलए नहि। मम्मियो कहबो केलियनि कि लऽ लै छी गाड़ी, लेकिन माता राम मना कऽ देलखिन। ओहि समयमे किछु छलए सेविंग, लऽ लेतियै, जोश जोश पर लऽ लेतियै, ठीक छै, जोशो छलै कि लेबऽके छै, आ माता राम मना कऽ देलखिन, लेलियै नहि। लेकिन एहि सालके लास्ट लास्ट तक सोचि रहल छी लए टा लिअ, कैलाकि आब फैमिली एक्सपेंड कऽ रहल छै, बढ़ि रहल छै, सब आदमी साथमे कतहु निकलू आओर गाड़ी ताड़ी नहि रहै छै तऽ मन नहि लागैत रहै छै। कते दिन बाइकसँ घुमैत रहब पूरा फैमिलीके लऽ कऽ, एहि लेल जरूरी छै। अहाँ सबके सपोर्ट हेतै तऽ भऽ जेतै, किछो भऽ जेतै। अहाँ सब सपोर्ट तऽ करियौ मिथिलावासी, सपोर्ट चाहिए भाई को आप लोगों का। आप लोग सपोर्ट कीजिए, कुछ हो जाएगा, बस अहाँ सबके सपोर्ट चाहिए। आ ई वाला दंत मंजन से के के दाँत धोने छी, एहिसँ दाँत साफ भऽ जाइ छै हिनकर हिसाबसँ, लेकिन होइ किछो नहि छै। सोचने छलहुँ कि धूप प्रचण्ड नहि हैत, लेकिन धूप अखनो तक प्रचण्ड छै, देख रहल छियै अखनो तक गर्मी काफी छै। लेकिन गाड़ी चला रहल छी तऽ ठीक अछि, गाड़ी पर ओते नहि फील भऽ रहल अछि, लेकिन धूप अखनो तक प्रचण्ड छै। शामके मौसम, सॉरी शामके टाइम अछि तऽ कनि ठीक छै, मौसम तऽ कनि ढललै हँ, कनि हवा बहि रहल छै, सिसकि रहल छै तऽ नीक लागि रहल छै। अखन जा रहल छै अरेर, ई अरेर वाला रोड अछि, ई बगल से बलौजा चलि जाइ छै, ई सीधे अहाँके अरेर। देखै छी ई वाला दंत, ई वाला देखलियै, एहिसँ के के दाँत धोने छै, एहिसँ जे जे दाँत धोने छी तऽ बचिए कऽ रहब, दाँत पूरा निकलि जायत। साफ हैत कि नहि हैत बात के बात छै, लेकिन दाँत पूरा निकलि जायत। चलू फेर पहुँचै छी अरेर। हमो जी के ओतऽ दुकान पर एलहुँ हँ और गाड़ी में सडनली एक बेर कहलहुँ कि छोटू के कि मोबिल चेक कर, तऽ गाड़ी से देखियौ कते मोबिल निकललै हँ, मात्र एक रत्ती मोबिल छलै गाड़ी में, मतलब कखनो इंजन बैंड के बैंड बाजि जैतियै, सीज कऽ जैतियै। तऽ अखन 1 लीटर कैस्ट्रॉल डलवा देलहुँ हँ, अब देखै छी कहिया तक चलै छै। ई पिछला 3 बेर से हमरा साथ एहन भऽ रहल अछि कि भूलि जा रहल छै मोबिल डलबेनाइ, नहि तऽ ओहिसँ पहिले तऽ याद रहै छलै 1000 किलोमीटर पर हम गाड़ीके मोबिल चेंज होइ छलै, लेकिन पिछला 3 बेर से भूलि भूलि जाइ छी। 2000 3500 कते चलि जाइए पते नहि चलै छै। अरे बाप रे गर्मी। तऽ आबि गेलहुँ हँ कैंटीनमे, कैंटीनमे लेबऽके छलै किछु किछु सामान, सब सामान सब लऽ लेलहुँ हँ। लेबऽके छलै चूल्हा और डायपर बौआके, एगो नाइसिल पाउडर। देखियौ ई छै अहाँके अरेरके कैंटीन, एतऽ अहाँके सब चीज मिल जायत, कूलर वगैरह मिल जायत, ओहो सस्ता प्राइस पर कूलर वगैरह मिल जायत, ए सी मिल जायत, रेफ्रिजरेटर मिल जायत, और भी अदर आइटम जे अहाँके यूज अछि डेली बेसिस पर, ओ सब किछु मिल जायत एतऽ। हम जे लेलहुँ हँ ये बौआके डाइपर, नाइसल और चूल्हा। चूल्हा खोलि कऽ चेक कऽ लेलियै हाँ भैया? चूल्हा सही है, एगो देख लेलियै, हाँ चेक कऽ लेलियै। अच्छा, नहीं। किया है? हाँ तऽ ठीक छै, नहि ठीक हैत तऽ फेरो ला कऽ एतै छोड़ि जायब आओर की। से तऽ घरे दुआर छै। तऽ ई अछि अहाँके अरेरके सैनिक कैंटीन। अरेर मार्केट से सामान तमान लऽ कऽ निकलि चुकल छी घर के लेल। तऽ फाइनली घर पहुँच गेल छी, घर आबि कऽ फ्रेशन अप भऽ चुकल छी, चेंज कऽ लेलहुँ हँ, गर्मी बहुत ज्यादा छलै तऽ नहा सुना लेलहुँ हँ, एकदम फ्रेश भऽ गेल छी नहा सुना कऽ। और आब भूख लागल अछि बहुत तेज, तऽ जायब खाना खायके लेल। दिन भरके गर्मी एकदम थका दै छै मोन, दिन भरि एतेक चिलचिलाइ धूप रहै छै, बैसलो रहू कतहु तखनो लागत कि सेकने अछि पूरा देह हाथके। धूप एकदम पूरा थका दै छै मोन। जतेक काज नहि करै छी ओहिसँ ज्यादा आइ काल्हि थाकि जाइ छी ड्यू टू धूप। एतेक धूप छै, हमरा लागैए एगो सूरज भगवानके मेल लिखऽ पड़त, यौ कनि कम ब्राइटनेस राखल करू, ब्राइटनेस बड़ तेज कऽ दै छी। ओनाही हमरा आदत अछि मोबाइलके ब्राइटनेस हाइ कऽ कऽ राखऽके, आओर अहूँके आदत भऽ गेल अछि पूरा अपन ब्राइटनेस हाइ कऽ कऽ राखऽके। गलत बात अछि, कनि ब्राइटनेस लो कऽ देल करियौ। एतेक ब्राइटनेस रहै छै ने तऽ हालत खराब भऽ जाइ छै, लोकसभ त्राहिमाम त्राहिमाम करैत रहै छै। ऊपरसँ भोरसँ साँझ तक 50 बेर तऽ तरास लागै छै, कतबो पानि पी लिअ तरास मिटबे नहि करत कटत। पानि पी पी कऽ एकदम पूरा हालत खराब रहै छै। 20-20 रुपैआके बोतल खरीदू, ठण्डा पानि पी जाउ, लेकिन तरास नहि मिटैत रहै छै। आ कलके पानि नीक नहि लागैत रहै छै बाहरके सब जगहके। बहुत ज्यादा धूप छै। आइ सैटरडे तऽ सोचलहुँ हँ कि रातिमे मूवी तूवी देखब, ओकर बाद सुतब। कैलाकि व्लॉग एडिट हम ऑलमोस्ट एहि लेल फटाफट जतेक तऽ बहुत ज्यादा पैघ ब्लॉग नहि अछि, 10-12 मिनटके रहतै, ठीक छै, 10-12 मिनट 15 मिनटके, तऽ फटाफट एडिट वगैरह कऽ लेलहुँ हँ, ठीक छै। मतलब कऽ की लेलहुँ हँ, सुबहसँ कंटिन्यू ओकरा सिक्वेंस वाइज वी एन मे एडिट करै छी तऽ वी एन मे ऑलरेडी डालैत एलहुँ हँ। जे भी इफेक्ट वगैरह डालऽके छलै, जतऽ जे डालऽके छलै ऑलरेडी डालि चुकल छी। तऽ बस 5 मिनटके आओर खेल अछि, ओकर बाद बस रेंडर करब आओर अपलोड करब, तऽ सारा किछु भऽ चुकल अछि। एहि लेल मूवी देखब रातिमे, आओर काल्हि संडे छै तऽ आरामसँ उठब, सुकूनके नींद सुतब आ सुकूनसँ उठब। तऽ चलू फेर जाइ छी खाना खायके लेल। खाना खाय लेल बैस चुकल छी आओर आइके खाना अछि किछु स्पेशल, बहुत ज्यादा स्पेशल। सैटरडे नाइट छै तऽ सैटरडे नाइटमे खिचड़ी पार्टी भऽ रहल छै। आइ आइके खानामे अछि खिचड़ी आ दुर्बो बेटी आइ खेथिन खिचड़ी। आ ओ देखै छी कतेक काज केलखिन हँ, ओ सब पन्नी सब फेकल फाकल छलै, सबके समेट कऽ राखि देलखिन। आ देखियौ खिचड़ी खाय लेल एकदम छटपटायल छथिन। हिनका पन्नी से प्रेम छै। तऽ आइ सबके खाना अलग अलग छै, मम्मी के अलग, हमर अलग, गृहमंत्री के अलग, सब आदमी अलग अलग। कियाकि अछि खिच्चड़, ओना तऽ खिच्चड़ के होइ छै 4 यार, दही पापड़ आ चोखा अचार। चोखा अछि, दही गायब छै, पापड़ गायब छै, अचार अछि, दहियो छै। हाँ तो थोड़ा सा दही दो ना, कनी दही आ अचार भी दे। चलू फिर खाना के लुत्फ उठाबऽ दियौ। तऽ खिचड़ी चोखा के लुत्फ उठा लेलहुँ हँ, खा पी कऽ बेड पर आबि गेल छी। कनी काल जे लास्टके पार्ट अछि ब्लॉगके ओकरा एडिट करब, ओहिसँ पहिले कनी देर रील्स देख रहल छलहुँ। तऽ कुन्दन भाईके, ठीक छै, जिनकर ई नानीके कहानी छनि, हुनकर फेसबुक पर पेज छनि नानीके कहानी, नानी की कहानी, हुनकर इंस्टाग्राम सडनली एहिसँ पहिले हुनका इंस्टा पर नहि देखने छलहुँ, जनरली हम फेसबुक पर हुनका देखै छलहुँ, लेकिन आइ हुनका पहिल बेर इंस्टाग्राम पर देखलहुँ हँ। तऽ यूँ ही रील स्क्रॉल कऽ रहल छलहुँ तऽ ओहिमे आबि गेल हुनकर एगो वीडियो डालने छथिन, अखन रिसेंटके हुनकर वीडियो छनि एगो, ठीक छै, अहूँ सबके दिखाबै छी वीडियो। बस कुन्दन भैया अगर अहाँ देख रहल छी वीडियो, ठीक छै, तऽ अगर यूट्यूब वूट्यूब पे डालने आयब या किछु ओहन, ठीक छै, तऽ स्ट्राइक वगैरह नहि लगायब, ठीक छै। रुकि जाउ, अहाँ सबके दिखाबै छी वीडियो। अखन ओ कहिया डालने छथिन, ओ वीडियो डालने छथिन हमरा ख्यालसँ 1 2 3 3 दिन पहलेके वीडियो छै। एनाही वएह वीडियो एबे कयल सजेशनमे, एहि लेल दिखाबै छी वएह वीडियो। पहिले बच्चा में खूब पोखरि में नहाइत हेबै और जहन आँखि ई वीडियो जहन बिना ज्यादा परिश्रम के सक्सेस भेटऽ लगै छै ने तऽ लगै छै, रियलिटी ई छै। कियाकि एहिना एकटा वाक्य देख रहल छी हम, एकटा क्रिएटर छथिन, ओ बार बार हमेशा कहैत रहै छथिन कि हम जतेक मैथिली पब्लिक इकट्ठा कऽ देबै ओतेक नेता नहि कऽ सकै छै, ओतेक केओ नहि कऽ सकै छै, मतलब जे मुँहमे अबै छै बाजि दै छै। वएह पर एकटा मित्र कहलक जतेक ऑर्केस्ट्राके देखैके लेल आदमी जाइ छै ओतेक भागवत या जागरण देखै लए नहि जाइ छै। लेकिन भाय अहाँके बता दिअ तऽ ऑर्केस्ट्रो वाला बात नहि छै, एतऽ छै मतलब 2 के 50 देखायल जाइ छै, 30 के 40 देखायल जाइ छै। ई सब चीज पर हम बाजऽ नहि चाहै छलहुँ। बाजऽ एहि दुआरे पड़लै, जहन आदमीके अपना आपके पूरा मिथिलाके रिप्रेजेंटर केओ मानऽ लगै छै तहन बाजऽ पड़ै छै। हमसब बिल्कुल नहि छी, नहि कहियो हैब, लेकिन सच्चाइ ई छै, मिथिलामे विद्यापति आयल छथिन। मिथिलामे अहाँके पता, दरभंगा महाराज, सिर्फ दरभंगामे नहि, पूरा हिन्दुस्तानमे हुनकर बोलबाला छै। तऽ ओहि लेवलके मिथिलाके रिप्रेजेंटर रहि चुकल छथिन। ई झूठ मूठके कखनो लेफ्टसँ गाड़ीपर बैसनाइ, कखनो राइटसँ गाड़ीपर बैस कऽ केओ रिप्रेजेंटर नहि बनि सकै छै। कॉन्टेंट बनेबू, नीक काज करू, लेकिन ककरो नीचा नहि देखेबियौ अपन एटीट्यूडसँ। यदि केओ दोसर आदमी नीचा देखबऽ लागत ने, शायद दिक्कत भऽ जायत। एतऽ सब एक्टिव छै आओर सब अपन हिसाबसँ नीके काज कऽ रहल छै। नहि केओ नंबर 1 छै, नहि नंबर नहि केओ नंबर 1 हेतै। बस पब्लिकके प्यार छै, कोनो चीज परमानेंट नहि छै दुनियामे। तऽ इएह वीडियो देखलहुँ हँ, ठीक छै, तऽ एहि लेल अहाँ सबके दिखा देलहुँ हँ। वीडियो नीक लागल। किछु लोकके एहिमे डायरेक्ट टारगेट कयल गेल छै। डायरेक्ट टारगेट मतलब हुनकर नाम नहि लेल गेल छै, लेकिन हँ, जिनका कहल गेल छनि ओ अच्छासँ समझि रहल छथिन। तऽ बात सही छै कि ज्यादा शो ऑफ करऽसँ अच्छा अछि कि जे अहाँके ग्राउंड रियलिटी अछि ओकरा एक्सेप्ट करू, ठीक छै, आओर ओहिके हिसाबसँ चलू। भाइ, ज्यादा फेम भऽ गेल अछि, नीक बात अछि, आओर बढ़ू, आओर फेमस हो। भाइ, एखन के मे अछि, हम चाहै छी कि मिलियन बिलियनमे जाय अहाँ सबके फॉलोअर्स। भाइ, अहाँ सब मिथिलाके नाम एकदम रोशन कऽ दियौ। टॉप, मतलब ककरो टिप पर रहबाक चाही, टंग टिप पर रहबाक चाही कि मिथिला मतलब मधुबनी, एहन रहबाक चाही। तऽ करू, लेकिन बहुत ज्यादा शो ऑफ मतलब नहि कहै जे हम कतबो छी तऽ बहुत छोट एखनो क्रिएटर छी। कतबो फॉलोअर्स भऽ गेल अछि, लेकिन फिर भी एतबे छोट छी। अहाँसँ पैघ पैघ क्रिएटर सब छै एतऽ, ठीक छै। तऽ कोशिश करियौ कि कनि शो ऑफ कम करऽके आओर जते भऽ सकै लोगसँ लोगके जेना मिलू, लोगसँ लोगके जकाँ बात करू। कोइ बड़का भगवान जकाँ नहि, अपन ही भगवान है वो नहीं सोचने का, गलत बात है। हाँ, तऽ चलू फेर जे लास्टके पार्ट अछि व्लॉगके, ओकरा एडिट कऽ कऽ आओर कनी काल मूवी देखब, फेर सुतब। अहूँ सबके गुड राइत। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।